हम बनबै छी साबूदानाके पापड़। तऽ ई एहिमे साबूदाना अछि, ई आधा किलो साबूदाना छै। आब एहिके हम एहिमे निकालि दै छियै। आब एहिके निकालि कऽ धो दै छियै आ धो कऽ एहिके फूलऽ लए छोड़ि देबै। एहिके 4-5 घंटा फुला लेब तऽ बढ़िआँ रहत, तहन की हैत, नीकसँ फुलि जायत आ ताहिके बाद बनेबै तऽ जल्दी बनियो जायत। आब ओहिमे हम पानि धऽ दै छियै, 2-3 पानिसँ धो दै छियै। ओहिके बाद हम ओहिमे थोड़े पानि दऽ कऽ छोड़ि देबै फूलऽ लए। आब एहिके हम बनबै छियै। साबूदाना फुलि गेल अछि। आब कूकरमे पानि धऽ दै छियै, 1 जग पानि धऽ दै छियै आ पानिके गरम होबऽ दै छियै। आब गरम भऽ गेल, एहिमे साबूदानाके धऽ दै छियै। आब एहिके मिलबैत रहबै। साबूदाना सिद्ध भऽ गेल अछि। आब एहिमे दै छियै सोडा, बेकिंग सोडा अछि, खायवला सोडा अछि, तऽ 1 चम्मच धऽ देलियै। आब देबै नून, नून अपन हिसाबसँ देबै। आ ई मरीचके पीसने छलियै, से पीसल मरीच अछि, से दऽ दै छियै। आब एहिके बढ़िआँसँ मिला देलियै। आब एहिके हम उतारबै। आब एहिमे निकालि देलियै। आब ई ठण्डा भऽ गेल। ई कपड़ा पर हम पन्नी बिछा देलियै, पन्नी पर हम एहिपर दै छियै। तऽ एहिके पैघे साइज बनायब, एहिना धऽ धऽ देबै, करछ लऽ कऽ हम दै छियै। एहिना सभटा बना लेब। ई सभटा हम बना देलियै। ई पन्निए पर बनायब, पन्नी पर उतारयमे ठीक रहै छै। आब एकरा देखियौ, भरि दिन हम हवामे छोड़ि देलियै। आब साँझ भऽ गेलै। एहिके हम आराम आरामसँ एहिके उतारि लै छियै। आब एहिके उल्टा उल्टा कऽ एकरा फेर सुखाय लए धऽ देबै। आराम आरामसँ उतारब, एखन काँचे छै। आब एकरा देखू, सभटाके हम एहिमे निकालि देलियै। आब एहिके एखन सूखऽ दै छियै। धूप रहत तऽ धूपमे सुखा लेब, नहि धूप रहत तऽ पंखे हवामे सुखा लेब। आब ई सुखा गेलै, सुखाके तैयार भऽ गेलै। देखियौ कते बढ़िआँ भऽ गेलै, ई खूब बढ़िआँ सुखा गेल छै। आब एहिके राखि दै छियै। ई अहिना बना कऽ राखि लेब, जहिया मोन हैत तहिया बना कऽ खा सकै छी छानि कऽ। आब एहिके हम छानऽ जाइ छियै। आब लोहियामे तेल दै छियै, तेलके गरम होबऽ देबै खूब, तखन एहिमे छानब। एहिमे देखियौ, ई कते बढ़िआँ आब छानि देलियै एहिके। अहिना सभटाके छानि लेब। ई पापड़ बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। अहिना बना कऽ खेबै, बहुत नीक लागत। वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।